मातर में छोरा मर्दवा के बात करे छोड़ दो मार देबै मार देबै गोर लगबै गए की कहियो तोहर पुतोह हो ने ओकरा देखबो हट्ठो घड़ी खाली फोने में बात करत रहतू। कोरही बा कहीं के तोरो शंका के भूत हो, झूठो फूसो के लागल है जे नहीं कुछो गड़बड़। गई हम कहै छियो है गड़बड़। तो केना बुझै छी हीरा? हट्ठो घड़ी रहतो मोबाइल लग के खाली रहतो गप करत तब ने कहै छियो। तऽ तोरो दुनू प्राणी के डरामा बड देखलियो बौआ रो, झूठो फूसो के जाइ छै नगद दैया के मारि दै छी। हमरा जाय दे ना घरे। ओतै जो, लेकिन मारपीट नहीं करी। अच्छा ठीक है। निमन सा केहन बेटा पुतोह देल, दिन रात कटरम कटरा होई है। टाइम भेटतै तऽ हाँ पागल झूठ बोल। कत झूठ बजे है? हम आई बाद में बात करबो, अखन राखै छी। कोन भाई से बात कर छली आय? कोन बताय से? आ कोन बता ल बाद में बात कर? कोन ल कोन बता ल आय बोल ल। हम बेली तो झूठे के बताय से बात कर छियै। कत्ता भेटे के प्लान कर छी? कोन छोड़ा करे नहीं तू बाहर निकाल ल। हम झूठ बज निकाल ल आय बोल ल। हम झूठ बज छियै? कोन यार बता से बजा फोन कर छी तब न आय? कत्ता तू फोन कर छी बोल ल ए बोल ल आय। कथी भेल? कने के मार छी? बताओ ना नी मार दे कथी छोड़ दिए सब चल आओ सब। बड़ खराब आदमी छै लेकिन। ए हाथ को ना खराब छी अपना घर में हट लगे पकड़ ले तू ना हट मार दे मार दे। ये छोड़ दे ये, ये छोड़ दे ये। आया से ना कमती धला लगा कहां के। देखू भौजी, अहाँ एतऽ चुपचाप चल जाओ, कोनो बात कहि देब तोरा फेर माफी नहीं मांगे पड़े। कैला ए जार में कैला न गधिया के मार मार ने चिकनिया के मारते नहीं। कथी ला? आय, साय होय तो मातर में छोरा मर्दवा के बात करे छोड़ दो मार देबै मार देबै गोर लगबै। देखू भौजी, आके तभी ते हम कहली साइड भ जाओ अहाँ, लेकिन नहीं होय छियै। कोनो बात रस्तो से होई ही नहीं। कथी रास्ता से ते? जब भी देखै छी घर में अबै छियै खाली छोरा मर्दवा जरे बतियाइत रही। दूर, अहाँ के शंका भूत पकड़ने हबे। ए कथी शंका भूतवा पकड़ता? बाप रे बा, हमरा डर नहीं उठैया। काकी। हाँ। अगे केना के तमने छी गई? सब उखाड़ देने छी, सब सुखा गेलो। रौ बौआ रौ, पिपही के कहलिए तामा ला काम नहीं ओकरा फुराए, देखै छी पूरे ही काटि देने। अच्छा एना कर ना। हाँ। हमरे दही 100 रुपया हम ही तैम दै छियो। सरा दुआ तो मांगा चाही ना, टाइम दीते तो कथी भऽ जेता? लेकिन टटके पैसा लगतो। हाँ रौ देब। नहीं। गज पीबा दर पीबा कहीं के। वो बात नहीं है, तमा लेलक लोग आ पैसा नहीं देत रहे ताहि दुआरे कहै छियो। ओहिना कहै है लोक तमा ले है कहाने, काम करबे तऽ ढौआ के नहीं देते रा। गे काकी। हाँ। गे तोहर बेटा तोरा पुतोह के मार देलको। गई दैया गई केहन कुबन बौआ रे, तू तम कनी हम अबै छी, कनी मारि देते मौगी के। जो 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 मारि देते। एकरो घर के अजीबे लीला है, एकर बेटा के ना एकरा पुतोह के मारे है। मर की वाला मर जाए, मार देबी ओकरा। मार देबै मार देबै एकरा, चिंता नहीं छोड़बै। रे मर की वाला ओते शंका करे हे कनिया, हमर विचार से पकड़ही धकड़ही कुछ हम देखबै तब ना बुझबै। की कहू दीदी, खाइन देलकी, खाइन तऽ देलकी। खनतै नहि आय साई के गाड़ी में बोले छलै मिले ला कहिया एबै मिले। सारा तुआ झूठे बात है आय, तोरा बाधे नहीं होय हो कुत्ता कहीं। अच्छा ठीक है, तू सब चिंता नहीं कर, पकड़ के दिखा देबो त तू विश्वास करबी ने? तो पकड़ ना त बड ओकर पछ ले छी ना। अच्छा ठीक है, तू ला रह। हाँ तो देखा दो ना तब बाजब। कनिया ये कनिया देख में धुआ छोट है बुझाया, कनिया निमन से बात नहीं करैत होती त ई अपना मिला के लोक रखैया कि दिन रात मौगी के खैन दैया। बाप रे बाप, मार मारल के नहीं पूछू दीदी। देखियो हम कथी कहूँ, हम तऽ दूध माछ दुनू देखियो, बाँपर है देखियो, हमरा। की जाने बड़ गेलै। मरल कहै। आर बेटी मौगी हमरा टेंशन देने है, ऐसे बढ़िया नहीं है बियाह करती से बढ़िया रहते बियाह कर। आई। रे हाँ केला भन भनाइ जाइ छी, कथी भेलो? हमरा टेंशन है तो तू हमरा टेंशन में कैला पड़ छी? तू जो ना अपन काम कर गा ना। अरे तब तो अपना घर वाली के केला ते मारै छी? हमर घर वाली के चाल छिछा देखबी ना तकर बाद पता चलतो तोरा। अरे चाल छिछा टोला के आदमी सब मारे कहत रहे जे पीफी मारे अपना घर वाली के। हाँ मारे छी, मारे छी, गलती करे तो मारबे ना, गोर लगबाई। अरे सार मारे छी जा ठारे मर जेतो त सार अच्छा, बड़का ठीक है। हाँ। सब कोई हमरा इहे ज्ञान दे है। हाँ। तो हम अपना मौगी के एकदा पकड़ के दिखा देबे अपना माता के, तकर बाद ओकरा विश्वास है। पकड़ के कथी करियो से? रे सार पागल के, तू निकाल, तू निकाल, वहाँ नहीं जानना में वह बढ़िया है। अच्छा ले पिपही ये काकी यहाँ के बेटा ना एक दू फाइट हमरा घींच देलक। हमरा मारि केहन देलक। फेकना फेकलक से कौनी में यस्करे चली गेलै। देखी बौआ, ककरो मारे है लोक डांटे है नहीं, आ घरे वाला रहे तो खून कऽ देतै। तो गलती करते कैला वहन? तो कोनो गलती नहीं हमरा कहे। हाँ। कह दै छी भाभी अहाँ हटू तऽ हमरा से किछु भऽ जाए तऽ फेर हमरा नहीं कहब, हमरा तऽ नहीं किछु कहलक। एकरा तो अकीले नहीं है कनिया, अकीले नहीं है एको रत्ती। बौआ मुंह कान नहीं है निक तक इनका कामो तऽ निक करू, चाल तऽ निक करू। बाप रे बा, ई सब अहिना ले भाग गेलै, भाग गेलै, पकड़ा गेलै, पकड़ा गेलै। के पकड़ल? के पकड़ेले? तोरे पुतोह पकड़ेले। देखिया कथी रखने छियै हम। जे कथी है? कथी है? अंडा है? आय अंडा है? अंडा नहीं है, ब्लूटूथ कनेक्ट है। एकर स्विच है ना से ओकरा देह में फिट कर देने छियै, कोई ओकरा देह में भिड़तै तऽ सीधे ई बजऽ लगलै। देखियो। हाँ हाँ, देखी फैन भिड़लै, फैन भिड़लै। चल ले जल्दी। ये चल चल चल। चल ना। सब तो झूठ माने सत बजै है। चल ले जल्दी, गए भाग जगह चल ना। हम कहै छलियै कनिया आई छड़ा जासूस है। या लगे भाग जेतै फैनो। अरे बा, देखियो कनिया, ये हम ने जानै छलियै हमर पुतहुआ एहन है, आ देखियो की भऽ गेलै। हंसा, लेकिन बहुत दिन के बाद मौका मिली अहाँ जरे ने भेट के। जार में तो अहाँ से दूर रह के मन नहीं करे। सच्ची? अहाँ के बुढ़िया कतऽ बा? बनठोरा जा। कतऽ नि कतऽ मुनि जाके बुरा ताका लागि गेल। मतलब मन करी हमेशा हमरा रहती। या गए या यह कहीं गाय दैया गए गए दूर करौनी सुआ त मारे ह सरा धुआ घर कता? हमर घर तो चल बाहर चल। बहरा चल बाहर चल चल। कथी चल कथी ल चल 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 ल चलो। हाँ, चल। बात बुझू न। हाँ सब बात बुझबै, चल बहरा। चल चल, पढ़ी बा करी क्या? कत घर ह, कत दुआर ह? नहीं आब तोरा विश्वास भेलौ कि नहीं? रे बौआ, हम ने जाने छलियै मुंह में राम राम आ बगल में छुरी। ये काकी वाला के है? ई हमर मामा के बेटा। ए चल, तोर मामा के बेटा? तोरा मामा बेटा के हम नहीं चिन्है छियै। अहाँ सब केना जान गेलियै ये? हम सब केना जान गेलियै? पहले जेबी में देखू कथी है। कथी है? देखो ना, निकालो निकालो। कि माय गई हे, ई तो बटन सिस्टम लगा देने छलियै। दैया ये पीफी हाँ। ये छी बंठा आ कते दिमाग है। ऐ हमरा बेटा एहन तऽ कतौ भेटतै न, आय पैर धो के हमर बेटा फेंक देतै तऽ छिटका नहि पड़तै छाड़ा के। आइ हे कनिया, हम सब नहीं बुझी छले जे तू एहन छातर कहाँ घुइनी। कुछो कैलियै? है, नहि कुछो नहीं केलियै। काका जंत कते अहाँ सब बुझली। बात बुझू, ई हमर जीजा लगतै। ए ताकत तऽ बहिना संगे सोहाग राति मनबै छै या निर्लज्ज निर्लज्ज नहि होइया, मार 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 जा, मार जा, मार जा, मार जा, छोरा के छोरा भाई। बोल बोल आय? लवर। लवर ए सार, मार ना मार। तोरा की बुझायो? तू ही एकटा खेल खेलने छियै, हम नहीं खेलने छियै। तू ओकरा देह में भिड़ली, स्विच दबेले तो आवाज एले हमरा लग से, हमरा लग आब नहीं अइबे तो तऽ आबि कऽ बड़ बढ़िया अपन बहिन संगे बतिया लै छलै हँ, लवर संगे बतिया लै छलै, लेकिन दिन राति धोसियाही के मारै छलै, एको बाजी नहि हमरा सब लग कहै छलै हे कनिया। ये दीदी, गलती तऽ एकरो है ने। नहीं नहीं कर दूर करो केहन के बेटी छै तो केहन के बेटी कहली ना हमर कोनो गलती कोना गलती ना गई माय भाग गेलै नहीं नहीं मतार बाप बिहा सिखै ने हां हम बचा लू ना दीदी हम बचा लू ना मारू मारू मार छोड़ दे ये अपने करबी करे वाला मार ओहि दिन हम कहियो तोहर गलती नहीं त बचा देली एहन कुकर्मी के बचा मार मारा ना मारा ना हमरा एखने धूल झोंक देला बेखौ की के जलमाल मार कोनिया के हमरा जराते मेल बिछला कहियो कहलक किया से या ना बॉयफ्रेंड रखने छी देखो ये हम चाल रखते त भर गांव में कन्या बिगड़ते कि ना तैबे तो हम न नहीं चाहते ना जो बैठा उठा गे साँय से फुर्सत नहि आ देउर मांगे चुम्मा साँय से हमरा बेटा से नीक से बतियाइ नहि छै ओकरा लग सटिया के बैठ जाइ छै गाय आँय? कोढ़िनिया कहीं के बेटा एकरा ओना नहि हो छोरा के दक्षिणिया कोनो छोकरा यारो मारू ओकरा ये हम न कटौनी के नहीं राखू घर में भगा दियो ग एकरा के रखतै के रखतै कनिया है हाय एहन बिगड़ल के घर में राखब दोसरो के बेटी पुतोह बिगड़ते भगाओ ओकरा सही बात मेरे लायक बैठ त हमरो बिगाड़ के धो दे जो माये गोर लागे चुप गोर हमरा ने गोर छोरा के लागा रे बेटा हाँ तू अपना ससुर के फोन कर हाँ। एकरा बाप के बजा आ एकरा उठा के दया पठाया एकरा ओतऽ गोर लागे छी अभी एहन गलती नहीं कर कैला कैला जो ना यार वाला जो ना यार वाला जो अच्छा ठीक है तू चिंता नहीं कर हम जाई छी फोन कर दू जो कह दे कह दे एको करम के लाज होई है मुंह होते सुथर हो चल के छुछु ना रा गई गई ओ जिंदगी सनी को मर जाइते तो मरला ही जरला ही कहीं के एको गो सामान देबो ओहिना जाइए बाप ला बाप करा दे तो भतार दोसर कथी के बेटी कहीं के नमस्कार जमे गोरा ठंडा में बच कर रहू बड़े ठंडा है धिया पुता के गरमा के राखू आ एहन एहन काम नहीं करू देखियौ अपन परिवार लोक बचबैया आ देखियौ बियाह भेला के बादो में जे एहन दूर करौनी दूर कऽ देतै तऽ गाँव समाज घिनतै एहन नहि हुअ के चाही आ यदि गाँव समाज में होइत होतै तऽ ओहि आदमी सबके सचेत रहऽ के चाही एहन गलती नहि करऽ चाही ककरो आँखिमे धूला नहि झोंकऽ के चाही बुझलियै आ वीडियो देख कऽ अहाँ सब किछु सीखियौ समझियौ कथी है से जब वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के कनिका शेयर कऽ देब लाइक कर देबै कमेंट कऽ देबै सब्सक्राइबो कर देबै आ बेल घंटी के दबनाइ नहीं बिसरब नमस्कार।